नमस्कार, प्रणाम, स्वागत अछि मिथिला 24/7 पर। हम हरिशंकर झा उपस्थित छी और आइ हम सब आबि गेल छी मधेपुर बाजार के कुंभकार टोला में, जतऽ माँ सरस्वती के प्रतिमा निर्माण में लगातार एतुका जते भी कलाकार सब छथि से सब जुटि गेल छथि, मूर्तिकार सब जुटि गेल छथि। एक से एक प्रतिमा के एहिठमा निर्माण भऽ रहल अछि। अपने सबके बुझल अछि जे एहिबेर 16 फरवरी के माँ सरस्वती के पूजा कयल जायत, आराधना कयल जायत और ताहिके लए के तैयारी जोर शोर पर अछि। एहिठमा अनेकों प्रकार के मूर्ति से बनि रहल अछि और खास कए के ई बाजार के जहाँ तक गप करी तऽ मधेपुरे टा नहि, बहुत दूर दूर के लोक सब आबि के और एहिठामसँ मूर्ति लऽ के जाइ छथि और तकर बाद ओ पूजा अर्चना करै छथि। एतुका मूर्ति के एकटा अलग पहचान छै, एकटा अलग भव्य स्वरूप होइ छै, जाहि दुआरे काफी दूर दूरसँ लोक सब आबि के और एहिठमासँ मूर्ति के खरीदारी करै छथि। एहिठाम पहुँचला के बाद हमरा सबके जानकारी भेटल जे कतेको प्रतिमा एहन छै जे प्रतिमा के पहिलेसँ कहला के बाद तकर बाद प्रतिमा के निर्माण कयल जाइ छै और तकर बाद मूर्ति के बारे में और अपने सबके बताबी तऽ एहिठमा 500 रुपैआसँ लऽ के और 20,000 तक के मूर्ति एहिठमा उपलब्ध छै। एहन तरहके जानकारी एतुका स्थानीय जे कलाकार सब छथि ओ सब देलथि। एहि बाजार में पहुँचला के बाद डोमी पंडित, श्रवण पंडित, राधेश्याम पंडित, मोहन पंडित, रंजीत पंडित, रामलखन पंडित एवं अन्य मूर्तिकार सबसँ गप केलासँ ई हमरा सबके पता चलल। ई सब लगातार 1.5-2 महीना पूर्वसँ जे छै से मूर्ति के निर्माण कार्य में जुटल छथि। जल्दिए मूर्ति सबके अंतिम स्वरूप देल जायत। 10 फरवरी के बाद एहिठमासँ मूर्ति के खरीदारी कहलनि हँ जे शुरू भऽ जायत और एक बेर पुनः अपने सबके एहि जगह पर आनब जखन ई मूर्ति सब रंगा जेतै, ई मूर्ति पूर्ण रूपसँ सुखा जेतै, तकर बाद एहि प्रतिमाके एकटा नया रूप देल जेतै, एहिमे एहि प्रतिमाके एकटा जीवंत स्वरूप देल जेतै। ताहि टाइममे एक बेर पुनः अपने सबके आबिके और एहि पूरा बाजारके परिदृश्य अपने सबके देखायब। फिलहाल एखन के लेल हम हरिशंकर झा अपने सबसँ विदा चाहै छी। देखैत रहू मिथिला 24/7।